ओम जय श्री गणेश साय नमः। जते शिष्या बहिन माय बहिन आयल छी आइ के शिव चर्चा में, अपन अपन दुनू हाथ ऊपर करियो आ एक बेर जोर से कहियो श्री गणेश साय नमः। आइ जते शिष्या बहिन माय बहिन भाई बंधु माता पिता हमर आयल छी, सब गोटा के सबसे पहले गोर छू के प्रणाम करै छी और सब गोटा जे है शांति बना के बैठ जाओ। और जे आइ के कथा में आके जे शिव गुरु के कथा सुनै छियै और भगवान श्री गणेश के कथा सुनै छियै, ओकर सब पाप से मुक्ति मिल जाइ छियै और जते भी कष्ट है सब दूर हो जाइ छै। तऽ जते भी माय बहिन आयल छियै शिव चर्चा में, जते शिष्या बहिन आयल छी, सब गोटा शांति पूर्वक से बैठू अपन स्थान पर। और आइ के शिव चर्चा में चलू, आइ के शिव चर्चा के, आइ के शिव चर्चा में देवो के देव महादेव श्री गणेश के जन्मदिन छियै। आइ जे है गणपति पूजा छियै और पूरा भारत देश में जे है गणपति पूजा के उत्सव मनायल जाइ छै। बहुत भारी मात्रा में जे है गणेश जी के आइ के दिन पूजन होते। हर घर में देखबै, अपना सबके गांव घर में तनी कम पूजा होइ छै, लेकिन दिल्ली बम्बई देश प्रदेश में गणपति पूजा बहुत ज्यादा होइ छै। कियाकि हम अहाँ कोनो पूजा कऽ लियौ आ ओहिमे श्री गणेश नहि करबै तऽ हमरा अहाँके पूजा सफल नहि होत। तऽ आइ जे है अहाँ सबके बता दै छी कि कोनो पूजामे सबसे पहिले श्री गणेश के पूजा किया कयल जाइ छै आ श्री गणेश के पूजा नहि करे से ओ पूजा सम्पन्न किया नहि होइ छै। तऽ जते भी शिष्या बहिन छी सब ध्यान पूर्वक से बैठ जइयौ और एहि कथा के आनंद लियौ। आइ के कथा है, आइ के शिव चर्चा में कथा जे है शिव गुरु के जे पुत्र छथिन बाल गणेश, देवो के देव हर हर महादेव के पुत्र श्री गणेश, ओकर जन्मदिन छियै आइ। और आइ जे गणेश जी के ऊपर जे कथा अहाँ सबके सुना दे, महादेव के कथा शिव गुरु के कथा तऽ सब दिन अहाँ सब सुनबे टा करै छियै। आइ श्री गणेश के कथा अहाँ सबके सुनबै छी कि हम अहाँ जे कोनो पूजा करै छियै तऽ ओहिमे सबसे पहिले श्री गणेश के पूजा किया होइ छै आ यदि नहि करै छियै तऽ पूजा सम्पन्न किया नहि होइ छै। तऽ आइ अहाँ सबके ई क्लियर कऽ दै छी कि किया कयल जाइ छै पहिले सबसे पहिले श्री गणेश के पूजा। और यदि अहाँ सब एहि शिव चर्चा में से अहाँ घर पर जइयो तऽ अड़ोस पड़ोस के कुछ समझैयो, कुछ बतैयो कि केकरो भला नहीं करे तो बुरा नहीं सोची, नहीं बुरा करी, कर भला तऽ हो भला। तऽ केकरो भला करबै तऽ भगवान अहूँके भला करत, केकरो बुरा सोचबै अहाँ तऽ ऊपर वाला सब देखै छियै। तऽ चलू आइ के कथा के शुरुआत करै छियै। अहाँ सब कहीं हिलबै नहि कथा में। और आइए के दिन जे है श्री गणेश पूजा छियै। आइ तारीख छियै 27 तारीख 8 2025। आइ श्री गणेश पूजा छियै। आइ गणपति जी के जन्म छियै और गणपति जी के जन्म कोना भेलै और गणपति जी के स्थापित कोना भेलै और गणपति जी के पूजन केना होय, सब अहाँ सबके एहि कथा में समझा के विस्तार कऽ के हम समझा दै छी आ बता दै छी। आ कोनो पूजा में किया गणेश पूजा पहिले कयल जाइ छै। तऽ चलू अपने सब शांतिपूर्वक से बैठू और एक बार प्रेम से कहियो ओम जय श्री गणेशाय नमः की, शिव चर्चा कराने वाले की जय, हर हर महादेव, शिव गुरु महाराज की जय, शिष्या बहिन की जय, कथा सुनने वाले की जय, बोला हर हर महादेव की जय। तऽ चलू आइ के कथा अहाँ सबके सुनाबे जा रहल छी आ ध्यान पूर्वक से सुनबै। यदि हमरा से कोनो भूल चूक हो जाए तऽ अहाँ सब गोटा जे है छोट बेटा समझ के हमरा क्षमा कऽ देब। देखियौ एक बार के बात है, जब माता पार्वती अपना महल में स्नान करे के लेल गेलखिन ग, तब अपन पुत्र गणेश के अपना गेट के बाहर पहरा लगा देलकै। पहले अपने एगो पुत्र बनन छलै, मतलब ई कहानी कहब तऽ बहुत लंबा भऽ जेतै, एहि दुआरे शॉर्टकट में कहै छी कि माता पार्वती अपना महल में स्नान करे गेलै, अपना पुत्र गणेश के बाहर एगो डंटा लऽ के खाड़ कऽ देलकै, कहलकै पुत्र एहि महल के अंदर जब तक मैं न बोलूं तब तक इस महल के अंदर कोई भी प्रवेश नहीं कर पाए। श्री गणेश जी हाथ जोड़ के कहलकै, ठीक छै माता, जब तक अहाँ नहीं कहबै तब तक एहि महल के अंदर कोई नहीं जा सके। कितनो बड़ा देवी देवता कोई भी एतै ओकरा हम महल में नहीं जा देबै। कहलकै, ठीक है बेटा, तुम पहरे दो। माता पार्वती महल के अंदर गेले, लेकिन भगवान पुत्र जन्म ल के बड़ा हो गेले, सब ज्ञान प्राप्त भ गेले, लेकिन भगवान गणेश अपना पिता के नहीं देखलकै। तो जब माता पार्वती जे स्नान करे लेल गेले